बहुत बड़ा शहर नहीं छै, छोट मोट शहर ही छै। शिकागोसँ 1-1.5 घंटा दूर छै। आर अखन 4:30 बाजि रहल छै, ऑफिससँ सब निकलै छै, ओहि लए कनि भीड़ भाड़ कम छै। भीड़ भाड़ ज्यादा छै नहि तऽ ऑलमोस्ट खाली ही रहै छै। काल्हि एगो कमेंट एलै कि भाईजी, जे अहाँ चलि कऽ जाइत रहै छियै, वीडियो बनबै छियै, कहाँ से? तऽ ई मंडे टू टू थर्सडे ने बिल्कुल भी टाइम नहि होइ छै वीडियो वगैरह बनाबऽके। बहुत बिजी लाइफ छै एतऽ। तऽ ये ऑफिस छै हमर पाछामे, हे हे ई वाला। तऽ ऑफिससँ ने आबऽ बेरमे, वापस लौटऽ टाइममे, ऑफिससँ जे कार तक जाइ छियै ने हम, तऽ कार तक जायमे 5 मिनट लगै छै। वएह 5 मिनटमे जे हमरा होइ छै वीडियो बनाबऽके, हम बना लै छियै आओर पोस्ट कऽ दै छियै। वरना हमर सारा पोस्ट जे छै, ओ ओहिना सैटरडे संडेके बना कऽ आर शेड्यूल कऽ दै छियै, तऽ ओ अपने आप अहाँके भेटैत रहैए। कोनो भी वीकडे के बनायल नहि रहै छै, लेकिन लाइफ एतऽ मतलब अलग टाइपके रहै छै। मंडे टू थर्सडे कार हमर पार्क भेल छै एतऽ। हर दिन रोड साइडमे ही पार्क करै छियै, लेकिन भेट जाइ छै। नहि तऽ बहुत लोग पेड पार्किंग भी करै छथिन एतऽ, बट काफी एक्सपेंसिव रहै छै पेड पार्किंग। तऽ निकललियै घर। आब एतऽसँ घर जायमे एतऽसँ लगतै आधा घंटा कमसँ कम। आर ई आधा, मतलब 6-10 मिनटके रास्ता पर आधा घंटा लगै छै because of the traffic. एहि टाइममे बहुत ट्रैफिक रहै छै। आर ई हमर पूरा टाइम छै, आधा घंटा, जे एखन हम सारा वर्ल्ड पॉलिटिक्स वाला न्यूज़ सब देखै छियै। फिक्स छै, आबऽ बेरमे सुबहमे इंडिया वाला न्यूज़ आओर जाय बेरमे वर्ल्ड पॉलिटिक्स। बीचमे रहल तऽ कहियो गाना सुनि लेलहुँ। तऽ चलू, विदा लै छी। रोड सब टूटल दिखाई देता है, अखन कंस्ट्रक्शन चलि रहल छै। तऽ फेर लोग कमेंट करथिन, अरे, अमेरिका में भी रोड टूटल रहै छै।